अंजुम आरा छथिन, हुनका द्वारा कहल गेलनि जे 2 घंटा के लेल होली बंद कयल जाय, यानी 12:30 से 2 बजे के बीच में। हालांकि ओ माफी भी मंगलखिन हैं। ई बेतुका बयान छै हुनकर। मेयर तऽ सब जगह छै कि दरभंगे में एकटा मेयर छै? नहि, अहूँ के मधुबनी, मधुबनियो में मेयर छै। तो कहाँ कहलखिन कि 2 घंटा के लेल होली बंद भऽ जाय कि नमाज बंद भऽ जाय? नमाजो पढ़ो आ हम होलियो खेलब, हम होली खेलब, अहाँ नमाज पढ़ू, अहाँ कनि बचि के रहू, हमहूँ कनि बचि के रहब। अरे अहूँके पर्व होइ छै तऽ हमहूँ सब की करै छियै? हमहूँ सब नहि रहै छियै, कहै छियै हुनकर पर्व छै, चल सवेरे दुकान दौरी बंद कर भाई। न रमजान के राजनीति से जोड़ू, न होली के राजनीति से जोड़ू। पर्व रह दियौ। त्योहार छै तऽ त्योहार छै, ओकरा त्योहार के रूप में मनाउ। अहूँ त्योहार मनाउ, अच्छा से मनाउ, खूब बढ़िया से मनाउ। आ हमरो त्योहार हिंदू भाई जे छै उनको मनाबऽ दियौ। आ किया बुझै छियै एकर त्योहार एकर त्योहार, मिल के मनाउ, मिल के मलपुआ खाउ। यानी जे भाई रमजान पढ़ऽ जा रहल छथिन तऽ कोनो हिंदू जे एकटा ओ राजनीतिक शिकार होइत ओ हुनका पर रंग नहि देत। बिल्कुल एकदम प्रयास रहतै ओहि दिना कि अगर जानि लेबै कि मुस्लिम भाई छथि और ई जा रहल छथि नमाज पढ़ऽ ला और उनका रंग नहीं लगाबऽ ला चाहै छथि तऽ उनका मस्जिद तक हम पहुंचा देबै कि आप मस्जिद तक चलिए, हम पहुंचा देबै उनका। सेफ। बिल्कुल बिल्कुल, जे हमरा भेटत हम उनका पहुंचा देबै। जबरदस्ती हम ककरो अपन रंग नहीं लगबाक मोटरसाइकिल चाही। लऽ कऽ जेबै। आ कोई बच्चा अगर डाल दिया तो ओकरा बुरो नहीं मानक चाही। एना कोनो भी त्योहार हुआ, होली है, बुरा ना मानो होली है, एगो रंगे त्योहार एहन छै जे नहियो मोन भेला पर लोग दै छै, लेकिन जबरदस्ती नहीं होबाक। जबरदस्ती बिल्कुल जबरदस्ती नहीं होबाक छै, लेकिन बच्चा अगर धोखा लाके दे है तो ओकर बुरा नहीं मानक चाही। देखो, अखन मुस्लिम भाई छलथि हैं जिनका सँ होली और रमजान के जे जुम्मा शुक्रवार के यानी 14 तारीख के पड़ैया, एहि पर बात केलहुँ। अखन हमरा संगे हिंदू भाई छथि, हिनको सँ बात करब, हिनको सबके विचार सुनब, कियाकि जे राजनीति क्षेत्र में एकटा घमासान छै होली और रमजान के जुम्मा लऽ कऽ, जे जते नेता छथि अपन अपन वक्तव्य दै छथि, तऽ हिनका सँ जानब। जेना दरभंगा नगर निगम के जे मेयर छथिन हुनका द्वारा कहल गेलनि जे 2 घंटा होली बंद कयल जाय। हालांकि ओ हुनका द्वारा माफी सेहो मांगल गेलनि हेँ, लेकिन हिनका सबसँ बात करब जे मधुबनी में जे जनता छथिन ओ कई रूपे होली मनाबै छथि और रमजान मुस्लिम भाई बंधु केना मनबै छथि। अखन हमरा संग दुनू हिंदू भाई छथि। की नाम भेल भाई? आयुष सिंह। अहाँके? अजय प्रसाद। 14 तारीख के जे होली और रमजान के जुम्मा छै, जाहि के लऽ कऽ सियासी क्षेत्र में एकटा घमासान मचल छै, अहाँ सब धरातल से जुड़ल जनता छी, तऽ केना ओहि दिन मना रहल छै आ केना देख रहल छी होली आ ओहि दिन के जुम्मा के? दुनू चीज साथ साथ मनायल जेतै। तऽ कोनो ग्राउंड पर तऽ कोनो चीज नहि दिख रहल छै। कुछ कुछ नेता सब बयान दऽ कऽ, उल जुलूल बयान दऽ कऽ अपन अथी कऽ रहल छै। तेजस्वी यादव बयान में मतलब आगि में घी के देबऽ वाला, बचौल जी के बयान नॉर्मल छलियै, सही बात कहने छलखिन हेँ, लेकिन तेजस्वी यादव ओहिमे आगि में घी देबऽ के काम केलकै आ उल जुलूल बयान तेजस्वी यादव के तरफ से एलियै। बचौल जी सही बजलखिन हेँ, यानी ओ कहलखिन जे ओहि दिन घर में लोग जुम्मा पढ़े, तऽ सही छै? बचौल जी कहलखिन हेँ कि ओ जिनका दिक्कत होइ, जेना बच्चा सब कोई कोई जानि बुझि कऽ तऽ आदमी कोनो नहि फेकै छै कि बुझै छै कि मुस्लिम भाई जा रहल छै। बचौल जी कतऽ कहलखिन जे घर में नमाज पढ़ल, ई तऽ नहि कहलखिन हेँ। कहलखिन कि जे अगर लोग होली से जिनका दिक्कत छै या मान लिअ रंग पड़ऽ के डर छै, ओ व्यक्ति घर में रहू। आ होइ छै, हमहूँ सब निकलै छियै तऽ गुब्बारा रहै छै, रंग भरने रहै छै, बच्चा सब फेंक दै छै, हमहूँ सब बच्चा के भागै छियै। ओ तऽ नहि जानै छै हिंदू छै मुसलमान छै, बच्चा की जाने गेलै कि हिंदू छै कि मुसलमान छै। हम जायब जे अहाँ मुस्लिम छी, अहाँके होली से परहेज, अहाँ रंग नहि लगबै लए चाहै छी तऽ अहाँ नहि लगाउ, की दिक्कत छै ओहिमे? अहाँ नमाज पढ़ू, हम होली खेलब। बच्चा के तऽ ओते ज्ञान नहि रहै छै कि हिंदू जा रहल छै कि मुस्लिम जा रहल छै, बच्चा सब सामान्य आदमी छै, ककरो पर बैलून फेंकै छै। तऽ अगर दकियानुसी सोच एहन कट्टरपंथी सोच छै तऽ अहाँ घर से नहि निकलू तखन। बच्चा तऽ नहि बुझै छै कि हिंदू जा रहल छै कि मुस्लिम जा रहल छै। आ जे आदमी के पता छै कि अगर ई मुस्लिम छथिन, मुस्लिम भाई छथिन, तऽ ओ तऽ जानि बुझि कऽ कोई नहि फेंकै छै। कतऽ अहाँ ग्राउंड पर कतौ जाकऽ अहाँ पहिलो बयान लेलियै तऽ सब कहने हेतै अहाँके कोई जानि बुझि कऽ नहि फेंकै छै रंग। दरभंगा मेयर जे अंजुम आरा छथिन हुनका द्वारा कहल गेलनि जे 2 घंटा के लेल होली बंद कयल जाय, यानी 12:30 से 2 बजे के बीच में। हालांकि ओ माफी भी मंगलखिन हैं। ई बेतुका बयान छै हुनकर। मेयर तऽ सब जगह छै कि दरभंगे में एकटा मेयर छै? नहि, अहूँ के मधुबनी, मधुबनियो में मेयर छै। तो कहाँ कहलखिन कि 2 घंटा के लेल होली बंद भऽ जाय कि नमाज बंद भऽ जाय? नमाजो पढ़ो आ हम होलियो खेलब, हम होली खेलब, अहाँ नमाज पढ़ू, अहाँ कनि बचि के रहू, हमहूँ कनि बचि के रहब। अरे अहूँके पर्व होइ छै तऽ हमहूँ सब की करै छियै? हमहूँ सब नहि रहै छियै, कहै छियै हुनकर पर्व छै, चल सवेरे दुकान दौरी बंद कर ले भाई, हुनकर सबके पर्व है, जाय दे। अच्छा, मुहर्रम वगैरह आबै छै तऽ 2 घंटा के पहिले दुकान बंद। अच्छा, अहूँ फेर मुहर्रम होइ छै ने, अहाँ देख तऽ लिअ, कम से कम मुहर्रम में सब कोई दुकान बंद कऽ लै छै, तैयो बहुत दोकान के देखै छी नुकसान भऽ जाइ छै। तऽ एहन कोनो बात नहि छै। अरे हुनको नमाज पढ़ऽ के छै, ओहो नमाज पढ़थिन, हमहूँ सब होली खेलबै। आब होली की खेलतै, धिया पुता छै, खेलै छै, दौड़ै छै, मान लेकिन 2 घंटा के होली बंद नहि रहतै। नहि, किया बंद रहतै? कखन तो नहि बंद रहतै, 24 घंटा चालू रहतै। हमर होली तऽ चालू छै 4 दिन पहिले से, अभियो रंग लागल छै, अभियो 2 जगह से होली खेल के लो। होली तऽ चलते रहै छै, ककरो कोई नुकसान नहि छै। जिनका अहाँके मन है होली खेलू, नहि मन है नहि खेलू, अहाँके कोइ जबरदस्ती थोड़े जायत रंग लगबऽ लागी। ई सब तुष्टिकरण के नीति छै। तेजस्वी यादव के मुस्लिम के वोट चाही, घसै के नहि जाय कहीं हमरा लग से। अच्छा, मुस्लिम अहाँके केओ दोस्त छथि? बहुत सारा मधुबनी में जाकर पता करू, कोतवाल चौक से लऽ कऽ जते अहाँ बौआर तोआर एको मतलब 200-300 दोस्त हमर मुस्लिम। अहाँके आपस में बात भेलै जो हम लोग रमजान जुम्मा पढ़ने जाएंगे तो तुम लोग होली मत खेलना, आपसी जे जनता छै। दरभंगा के एकटा भाई के अहाँके सामने फोन आयल छलै हमरा, मुस्लिम भाई के, जी हुनका हम बड़का भाई मानै छियै, फोन आयल छलै कि की कहलखिन है हम अहाँके साथ छी हमेशा। कोनो मुस्लिम- होली खेले के अरे हाँ, होली खेले, वो सब होली अरे खेल छथिन। कोनो मुस्लिम के कोनो दिक्कत नहि छै, बस कुछ लोग के दिक्कत छै एहिसे। मुस्लिम के, मुस्लिम लोग के दिक्कत नहीं छै, किछु लोग के, किछु लोग, किछु लोग के कट्टरपंथी कट्टरपंथी। मुट्ठी भर लोग जिनका कोनो काम धंधा नहि छै, बस सियासी करऽ के छै, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, बस ओकरे दिक्कत छै। हमरो दोस्त है, मुस्लिम, हमसब बरियाती जाइ छी। अभी कुछ दिन पहिले हम अपन ब्लड देलियै मुस्लिम के, मधुबनी रैका प्रमुख जे छलखिन हँ शमसुल जी, हुनकर माता जी के ब्लड देलियै। अगर हमर आइ मन में विचार रहितियै, आइ हमर ब्लड हुनकर माता के शरीर में चलि रहल छै, कते बड़का बात छै से बताउ। एहिसे बड़का आब योगदान की भऽ सकै छै? मतलब अतः जनता खून दऽ रहल छथिन हिंदू मुस्लिम एक दोसर के, आ ओतऽ सियासी क्षेत्र में जे छै से रोटी सेकल जा रहल। बिल्कुल, हम तऽ नाम कहि रहल छी किनका हम खून देलियै ये, ओ ए निगेटिव ब्लड जे नहि भेटै छै कतौ जल्दी। एक बेर शमसुल जी कहलखिन और तुरंत गेलियै ब्लड बैंक और तुरंत उनका ब्लड देलियै, और एक बेर नहि देलियै, हम कई बेर देलियै। मोहम्मद साहब के जहिया जन्मदिन चले ओहि दिन हमरा एकटा बुजुर्ग, नाम नहीं याद है, टेलर्स उनकर से मधुबनी में, और हमरा धन्यवाद दिलायल छलखिन हँ दुकान पर कि आपने हमें ब्लड दिया, इसलिए आपको हम बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद साहब के जन्म, मोहम्मद साहब के दिन जन्मदिन छले, यानी एक तरफ से जन्मदिन के शुभ अवसर पर रक्तदान के लिए। बिल्कुल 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 बराबर रक्तदान। बिल्कुल बराबर रक्तदान करै छै। अच्छा, ये पूछल ना जे कोनो मुस्लिम अहाँ के दोस्त वाले था जो हाँ हम जुम्मा पढ़ने के बाद आप लोगों के साथ होली खेलेंगे? हम हम हमर दोस्त छथि फिरोज छथि, हियाँ पर बियाहो में गेल छियै, कईटा दोस्त एहन छै जे हमरा सबके साथे छै। होली के कईटा फोटो हम वीडियो हम अहाँके भेज देब संगे। बहुत सारा आदमी जे होली खेल छथिन, बहुत आदमी खेल होली छै दोस्त के बहुत संगे। आदमी खेल एहन छथिन। कोनो बात नहि छै। बहुत आदमी के बड़ा दिल छै, बहुत आदमी कोई दिक्कत नहीं छै हुनका, जे दकियानुसी सोचे वाला छै ने, जे राजनीति करऽ वाला अच्छा, बचौल के द्वारा जे कहल गेलै, स्टेटमेंट देल गेलै, ओकर बाद जे तेजस्वी यादव के द्वारा जे ओकर तीखा बयान देल गेलै, एहि के अहाँ केना देख रहल छियै? ई नहि जे बचौल बीजेपी समर्थक छथिन, की हुनका द्वारा गलत कहल गेलै या तेजस्वी यादव के? हालांकि ओकर बाद जे छै से एकटा फोटो सेहो वायरल भेल जा रहल छै जे दुनू एक दोसर से प्रणाम पाती कऽ रहल छै। बचौल जी के बयान गलत तरीका से तेजस्वी यादव ओकरा लऽ कऽ मतलब गलत तरीका से पेश कऽ कऽ ओकरा एकटा मतलब अलग तरीका से अथी कऽ कऽ विवाद पैदा केलकै। बचौल के बयान बहुत संयमित छलैए, बहुत सही कहने छलखिन हँ बचौल जी, कोनो गलत गलत बयान अहाँ पूरा जे बयान सही से सुनबै तऽ बचौल जी कोनो गलत बयान नहि कहने की छलखिन। कहने छलखिन? बचौल जी कहने छलखिन हँ कि जिनका अगर दिक्कत है कोई रंग से, बच्चा सब बहुत बच्चा रहै छै जेना रंग फेंक दै छै, बच्चा तऽ नहि बुझै छै हिंदू मुस्लिम छै, तऽ ओ सब अपन घर पर रहू, घरे में नमाज पढ़ि लिअ, आ जिनका कोई अगर कनि कनि छीटा पड़ि जाय तऽ ओहिसँ कोनो दिक्कत नहि होबाक चाही। माने ओतऽ होली साल में एक बेर अबै छै, हुनका द्वारा होली साल में एक बेर, ई तऽ सही बात छै, होली साल में एक बेर अबै छै। रमजान सेहो साल में एक बेर आबै चुनाव छै। छै, नहि, नहि। रमजान सेहो 2025 में चुनाव होय वाला छै एहि साल में, तऽ तेजस्वी यादव जी के लगे छै कि कहीं मुस्लिम वोट हमरा नहि देतौ तऽ बीजेपी से ओकरा डरेतै, ओकरा डरेतै, जबकि एहन कोनो बात नहि छै। कतौ पूरा बिहार में कतौ देखलियै दंगा फसाद होइत, कतौ कोनो चीज देखलियै? लेकिन उनका ई बात बजऽ के छलै, तुष्टिकरण के नीति छै। अहाँके मुस्लिम भाई के वोट चाही, उनका मुस्लिम भाई बहुत एहि बेर जे छै एनडीए के वोट करतै, चूँकि ओ देखै छै विकास भऽ रहल छै, ओ देखै छै सड़क बनि रहल छै, ओ देखै छै हमरा अनाज भेट रहल है, मुस्लिम भाई देखै छै हमरा गैस भेट रहल है, मुस्लिम भाई देखै छै हमरा आवास भेट रहल है। आइ मधुबनी नगर निगम में देख लियौ 141 योजना पास भेलै, और सब वार्ड में जहाँ से मुस्लिम भी पार्षद छै हिंदू भी पार्षद छै, कहाँ कोनो भेदभाव भेलै? अहाँ एक एकटा पन्ना उल्टा के देख लिअ। देखियौ, राजनीति के जे छै से एतऽ तुष्टिकरण भऽ रहल छै होली आ रमजान के जुम्मा के लऽ कऽ। बिल्कुल बिल्कुल। जबकि जमीनी स्तर पर साल 2025 में चुनाव छै ने, तऽ कुछ कुछ नेता जेकरा वोट बैंक खिसका के डर छै ओ सब आग में घी डालि रहल छथिन। हुनका अपन वोट बैंक जे एम वाई समीकरण छै से खिसका के डर छै, कियाकि यादव भाई तऽ आधा निकलि चुकल छथिन, सब एनडीए के वोट आधा से बेसी एनडीए के वोट करै छथिन। एहि बेर अशोक यादव कते वोट जीतलखिन है? जैसे पिछलो बेर 4,56,000 वोट जीतल रहथिन, एहि बेर 1.5 लाख वोट जीतलखिन पूरा है। लागैया जे राजनीति के खेल चलि रहल छै आ धरातल पर कुछ कुछ राजनीति तऽ हेबे करतै। राजनीति के ई साल छै, 2025 में चुनाव होबे वाला छै 2-3-4 महीना के बाद, राजनीति तऽ कनि मनि हेबे करतै। तऽ आदमी सबके रिक्वेस्ट छै कि राजनीति के फेरा में नहि पड़ू। हमर आग्रह, हमहूँ राजनीति में छी, हमहूँ बीजेपी में छी, लेकिन आग्रह करै छी कि एहि सब चीज में कनि कम पड़ू, आपसी भाईचारा माहौल। 14 तारीख के केना मना रहल छी हिंदू के होली और रमजान के जुम्मा? बिल्कुल बिल्कुल, देखियौ हिंदू के होली बढ़िया से मना के चाही और मुसलमान भाई के भी रमजान अच्छा से मना के चाही एकदम। मस्जिद में नमाज या घर में नमाज? नहीं नहीं, मस्जिद में नमाज। देखो मस्जिद कतऽ रहै छै हमरा से बताओ, कतौ जे रहै छै मस्जिद कतऽ रहै? धर्मस्थल धर्मे धर्मस्थल जतऽ रहै छै उनकर जहाँ पर बहुसंख्यक होइ छै मस्जिद वहें पर रहै छै, ई अहाँ जानै छियै ई बात के, तऽ कोन जरूरी छै? हाँ, अब मस्जिद छै मानि लिअ हियाँ पर, आ जेबै अहाँ नमाज पढ़ऽ 5 किलोमीटर दूर, तऽ स्वाभाविक बीचमे अहाँ कतहु ने कतहु कोइ रंग लागि जायत, लागि सकैए अहाँके। होली बुझै छी अहाँ किया खेलल जाइ छै? आब तऽ पहिले जकाँ होलियो नहि होइ छै, हमहूँ सब ओते होली नहि खेलै छी, लेकिन तेहन अहाँ सब बना रहल छी माहौल कि आब बुझाइए होलियो खेलऽ पड़तै। अच्छा, होली खेलबै? खेलऽ पड़तै ओहि दिन कुर्ता। यानी हिंदू मुस्लिम के माहौल बनि गेलै। कोनो हिंदू मुस्लिम के नहि, मुस्लिम के पाज, मुस्लिम भाई हमर दोस्त, ओकरा पाजा में पकड़ के ओ हमर कुर्ता फाड़ते, हम ओकर कुर्ता फाड़बै। हिंदू मुस्लिम मिलकर एक दोसर के कुर्ता फाड़ कऽ अतः मधुबनी में लोक हिंदू मुस्लिम मिलकर होली मनावे जा रहल छथि। जे मुस्लिम भाई सब ही बात भेला, हिंदू भाई सब ही बात भेला, जे कहले तऽ ई सिर्फ राजनीति एकटा षड्यंत्र छै, वोट बैंकिंग के लेल छै, जे नेता लोग छथि उएह कऽ रहल छथि। हालांकि राजनीति बिना जे छै से ने कोनो राज्य छै ने कोनो देश छै, तऽ लोक बिना राजनीति के छैहे ने। लेकिन मधुबनी में बहुत नीक जकाँ होली मनायल जा रहल छै, ताकि हमर सबके सौहार्द भाईचारा बनल रहे। अहाँ सब एहि खबर के देखला के बाद की संदेश देबऽ चाहबै, की कहऽ चाहबै, जरूर जरूर कमेंट करब। जय मिथिला, जय मैथिली, हैप्पी होली। होली के शुभकामना।